जमाना ई कैसन सरकार बा, मिलत नइखे नौकरी का करी बेरोजगार बा। खो ना। आ दुनू गोटा के शादी हुआ नौकरी न मिलत। सही बात कहै छी। आ हाउ देखा, हाउ देखा, हाउ देखा बीए क के गाय के खियाबत, हाउ देखा बीए क के गाय के खियाबत। खो ना, खो। की करू, तेहन सरकार है जे दिन पर दिन बेरोजगारी बढ़ल जाए आ दिनू से आब पढ़ लिख के हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा भ क अखन तक सरकारी नौकरी नहीं भेल। सही बात अखन तक कहै छी। सरकारी नौकरी नहीं भेल। चलू। आँय? हैया लेट भऽ गेल कनिया, बड़ लेट भऽ गेल। हाँ बाबूजी, चल चल ना जल्दी। देखै छी। बाप रे बा, देखियौ जुग में भूर भऽ गेलै। हाँ, हाँ। बाप रे। जहिया से नौकरी नहीं भेलै कि भुटिया पुतोह के लऽ के छलरे बदल के तखा पर करल है। पहला करे जा जर रही है। गधा पर चढ़ा के लऽ जाइ है, गधा पर। अरे मगर यार बात तू क्या बोलै छी? खो लेलकै। अरे बात तू नौकरी क्या के बोलै छी का? आँय? नौकरी भऽ गेलै तऽ लाजो शरम गायब भऽ गेल। तऽ करे जा जर रही है। गाँव घर के लोग सब देखत तऽ दू से तऽ हंसत जे केहन है पति तहाँ ससुर। जा, हमरा पुतौह के नौकरी भेलै पुलिस में। हाँ। आँय? आइ हो। लक्ष्मीनिया भेल साक्षात हमर एक घर बात के। बताबा, हम सब हट्ठा कट्ठा छियै, हमर बहू एते हट्ठा कट्ठा पढ़ल लिखल है, सुंदर है, तकरा नौकरी नहि भेलै। आ ई बंठी बौनी के केना नौकरी भऽ गेलै? यौ, आँय? हम सुंदर कते छियै, पहिले एकरा देखै छियै। अनुकंपा भेलै, अनुकंपा पर। हाँ। जे हाथ गाय धुआइ हो ना, हाँ। ओएह हाथ ढेला फेकलकै छल। अच्छा। तऽ पास कऽ गेलै। बुझियौ, देखलियै? हाँ। तोरा कथी हो, तोरा ने ढेला फेकै हो। हम ओहि हाथे, देखलियै? हम जाहि हाथे खाइ छी ताहि हाथे ढेला फेकलियै तऽ हमरा केना होतै? बुझियौ तऽ जे हाथे पंचुआ करै छी एहि हाथे फेकती की ने ढेला? बायां हाथे, बायां हाथे। देखी तऽ औनी बौनी के भऽ गेलै नौकरी आ तू एहन भऽ गेली पढ़ि लिख के कोनो काम के तू नहि छै। जिंदगी भर गाय के सेवा करत रह, कुट्टी सानी ओना पानी के लगाबैत रह। छछना फड़कुआ सबके। चलू बाबूजी, भेली ओना छछना फड़कल। ए, आँय? छछना फटे, जे कहने जहिया नहि। से हमर पुतौह के नौकरी भेल हन, हाँ। तहिया से मुर्गा, अंडा, मछली बराबर घर में चलैया हमरा। हाँ, हाँ। हाँ। कैला ने जब तक नौकरी है तब तक ओहो के हमरा बुझा घूस उस दऽ के नौकरी भेल हेतै। आ कोनो जे बड़का पदाधिकारी के पता चलि गेलै कि बौनी के नौकरी भेलै हन तऽ हटाइए देतै, कुर्सी छीने लेतै बड़। हटाइए देतै, उकारी आबै के हम खाली उकारी। रे हमर पुतौह कहे बाबूजी हमरा स्कूटी खरीद दिया, कहलिए नहीं, हमरा जे जब तक जिंदगी रहत तब तक हमही गधैया बन के यहाँ के बैठा के आ किया नौकरी पर नहीं, पहुंचा किया नहीं? बढ़िया है। नौकरी पर दिए जाए छै थाना पर। हाँ, हाँ, बढ़िया है। ओते पोस्टिंग है का। बाबूजी चलती ना, लेट हो अच्छा, एकरा ठीक से है, बात जा। कथी रहै छै? चल, एक बात हमरा समझ में नहीं आबै, केना ई बंठी के नौकरी भऽ गेलै ये? हम पुलिस में तऽ ये। पाँच पाँच आदमी देखै छियै, कनिक एक एक दू इंच छोट रहै तऽ ओकरा हटा दे, छाँटि दै है। एकरा बंठी के केना हमरा लग तऽ बुझाइ के बड़का अधिकार से मौगी फंसल रहलै होई। या घूस तूस देने हेतै तें। हाँ। एना करू ने, दुनू सियाबो मिल के ने कोनो बनका पदाधिकारी एतै ने जांच में, ओकरा कहि देबै सबटा बात। हाँ, जेना ना सही बंठी बात को कहै नौकरी छी। हुआ हटवाइए देबै, हटवाइए सब देबै। टाका नौकरी घुसाइ एप्लीकेशन देबै। कभिए दऽ दै छी। हाँ, चल चल चल। कौन सा है? यही वाला गली का लोकेशन बोला था, देखते हैं कहाँ है। कोई है क्या? जरा बाहर निकलिए। आप ही ने कंप्लेन किया था क्या? ओ हाँ हाँ सर, सर हम हाँ सर, हम ही कंप्लेन के छे दुनू क्या बात प्राणी। है? इधर सुन। बोलिए ना, इधर। कहले कि हाइट के छोट छै बंठी, बुझलिए? हाँ, चारि बोंगरी मीटर है के। कनिकेटा, ई 3 फीट के होते हमरा बुझाई। आ तेकरा कहाँ दुन पुलिस में नौकरी भेल है। ओकर ससुर कन्हा पर चढ़ा के ल जाय, कन्हा पर चढ़ा के लाबै है। आ हम सब देखियो दुनू प्राणी हट्ठा कते कट्ठा छियै? उल्लू के पट्ठा छियै, है ना? पढ़ल लिखल छियै, ग्रेजुएशन कऽ के बैठल छियै, आ हमरा सबके नौकरी नहि होइ है। ओ चारि आ बौने पाँच बंठी इंच के के केना लगै नौकरी छै, भऽ एके गेलै? रत्ती के लगै है। वही तो हमको समझ में नहीं आ रहा है। हम जब दफ्तर में हम फाइल जब चेक किए थे ना, तो उसका नाम था, फोटो देखे तो पूरा हाइट कम था, वर्दी पहने हुआ था, तो हम पूछे सब हमसे झूठ बोल दिया है, लगता है घूस लेकर उसको बहाली किया गया है वहाँ तो पे। आप ही लोग ना घूसखोर है, आप ही लोग हम घूस नहीं। लिए होंगे। अरे बाबा, हैं? हम नहीं है। कौन है तो? अरे हमारे नीचे जो है। आपके नीचे जो है? हाँ। आपके नीचे भी कोई है? हाँ। बताइए आप लोग क्या करते हैं? हम पुलिस लोगों को प्रशासन पता- को तो एकदम नीचा रख दिए हैं, नीचा हम लोगों गिरा को दिए पता हैं। चलने ही नहीं देता है, अंदर ही हमें अंदर। घूस पर लेते हैं तो हम दोनों प्राणी को भी ले लीजिए, घूस पर नौकरी दे दीजिए। अरे क्या बात करते हो, हम सब घूस पे उसका नौकरी ससुर लेकर क्या पैसा कहता लेकर है नहीं पता घूमने है? देते हैं। उसका ससुर क्या कहता है हाँ। कि मेरा बहू जो है जिस साथे गांड होता है ना, उस साथे ढेला फेंका तो नौकरी हो गया। ऐसा थोड़ी होता हाँ? है। ये बात है। पाँच हाँ। पाँच किलो अरे का देते हैं। फर्जी काम करके नौकरी लिया है ना। हाँ। घर किधर है उसका? बस चलिए, सामने चलिए, जाइएगा उधर आगे जाके वो गाछी गाछी जो है, हाँ। उसके बगल बिस्बिट्टी के बगल में होगा ढोर उसका आए एक ही को, घर। ढोर बाबू के घर जाइएगा, ढोर। हाँ। चलिए ना साथ में दिखा नहीं, दीजिए। नहीं, हम नहीं जाएंगे, जाएंगे तो फंस जाएंगे ना। फंस जाएंगे एक हम तब लोग, चुपके हाँ, से कंप्लेन किए, हम जाएंगे तो बदनाम हो जाएंगे। कौन कौन कहा था मंगला मंगला के बहू कहा। ठीक है, आपका कंप्लेन गुप्त रखा जाएगा, ठीक है? जी। जाइए। अच्छा, जो ना मारबा मुंह पर चलिए। आघात करी, चुप, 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 चुप। ठीक है सर, चलो। क्या किलो मुर्गा लेलिए हन? बाबूजी 2 किलो है। 2 किलो है। हाँ। लेकिन आज सवेरे छुट्टी भ गेल ड्यूटी पर से। आज सवेरे काम खत्म हो गेल है बाबूजी। ओ उतरो उतरो। आ हा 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 कहाँ गेलियै? एलियै कम आएलो। अपन लक्ष्मीनिया पुतहु मुर्गा खाइ के देलखिन हन 2 किलो मुर्गा। हाँ, हाँ। बैठो बैठो बैठो। हाय सही के हाय। मसाला के तैयारी करू, प्याज छीलू, लहसुन छीलू, बुझलियै? हाँ। हाँ आ तकर बाद जे बढ़िया जकाँ बनाउ कहलहुँ आ परवल चाउर के भात करब, परवल चाउर के भात। हाँ यो परवले चाउर ने आ कनिया जे छै से परसू खना बासमती के चाउर के बोरा आनि के राखि देलक हन ने। बासमती? हाँ, ए कहियो खाइ छलियै। बनते मातर घर गम गम करतै, गम गम करतै। सब दिना कोटा चाउर वाला जे छै भात खाइ छलियै आ कहियो जे छै से दालि तर सब्जी ने सब्जी तऽ देखियौ तऽ मुर्गा। सबसे पहिले चाय दियौ, नहीं तऽ पानि दू जल्दी। हाँ हाँ दै छी। बैठू बैठू कनिया बैठू। बाप रे बाप, अहाँ हमरा घर के लक्ष्मीनिया छी, दोसर है के? बैठू ना बैठू। कनिया अहाँ जे छै से पहिले पहिले पैर धो लिअ। चल चल। माई ई की करै छथिन? देखियौ अहाँ हमर लक्ष्मीनिया पुतहु छै, अपने से अहाँ केना पैर धोबै? पैर धो लिअ। अरे प्यार धोउ, कुल्ला करू, तकर बाद अहाँ गरम गरम चाय पीऊ। चाय जे छै से हम चढ़ेने छियै, तुरंत हम झट सना छानै छी। चाय तो छोड़ दीजिए, चाय तो हम पिलाएंगे गरम गरम। जी हाँ। हाँ। आप कौन है? हम कौन है? हाँ हाँ आप ही हैं ढोरबा जी? हाँ ढोरबा जी हम ही हैं। आप ही का पुतोह का नौकरी हुआ है? हाँ हाँ सर, हमरे पुतोह के नौकरी भेलै, लेकिन आशीर्वाद दऽ दियौ, आशीर्वाद दियौ। हाँ हाँ आशीर्वाद देंगे। हर गांव के लोग हमरा जे जरै है देख के हाँ। मरै है, बुझलियै? आय पुतोह करै है हमर आ लोग के छाती फेट रहली है। वएह ने। क्यों नहीं, क्यों नहीं आप लोग अगधाइएगा? हाँ पुतोह का जब फर्जी नौकरी हुआ है, फर्जी नौकरी के लिए तो अगधाइएगा ना। यौ सर, ई की क्या बात बात बोल रहे हैं आप, क्या बात बोल रहे हैं? हमारा पुतोह के नौकरी फर्जी है? आय? एकदम से फर्जी नौकरी है। आ, अरे लंबा लंबा व्यक्ति पढ़ा हुआ है, पढ़ लिख कर डिग्री लेकर, हाँ, और इसको जहाँ से शुरू होती है वहीं जाके खत्म हो जाती है, हाँ, और उसको नौकरी दिलवा दिया है पैसा के होती दम पर। सर अहाँ के कहै के की मतलब कि टोले मोहल्ला नहीं तो अहूँ के देह जोरो लागल हम जे अहाँ एलियै ने ना। अरे कोई फर्जी भड़का दिया है आपको फर्जी सर। फर्जी के काम में सबको अंदर करवा दूंगा मैं, समझ गई ना? फर्जी करो। सुनिए, हमारे पुतोह के जो नौकरी हुआ है वो यहाँ नहीं हुआ है, सासुर में एकर लहरे के नौकरी है। हाँ। कनिया कहियो, बता कहियो। मेरे पापा जी जिद कर गए थे तो मेरे पापा जी के बदौलत पर हमको नौकरी हुआ है। अनुकंपा पर, अनुकंपा पर नौकरी हुआ है तो हम नहीं मानेंगे। पहले ऑफिस में चलिए, पूरा फाइल चेक करेंगे, तहकीकात होगा, तब जाके हम विश्वास करेंगे। चलिए जा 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 जा। अरे ऑफिसर के क्या कहि देलकै ई सब? रहू रहू हम जाइ छै कनिया साथे। देखी बुझियौ दर्शक बंधु, देख लियौ। आय रे अहिना होइए गांव घर में, जखने केकरो नौकरी भ गेल अहाँके तऽ 20 गो लोक जे अहाँके जे जरे मरे लगै है का, ओकरा पर उंगली उठाबै लगै है जे केना भ गेलै, हमरा बहू के तऽ भेबे नहि कयल, ओकरा केना भ गेलै का। आय आ से देखियौ हमरा बुझाइ गाँवे घरके लोक सब मिल कऽ कम्प्लेन केने होतै आ गेलै हमरा पुतोहके पकड़ि कऽ लऽ गेलै का। आब ओ जे फाइल देखतै, कागज देखतै, तहकीकात करतै, सही होतै तऽ नौकरी रहतै, आइ नौकरी हटि जेतै का ओ तऽ हमरा नहि मालूम है, कियाकि बेचारी के लहरे के नौकरी है का, अतः सासुर में नहीं भेल रहे, बुझलियै? तऽ तेहन तेहन लोक सब है गाँव घर में, तेहन तेहन लोक सब की कहै छी। आइ